के बाबू बोलबो न करै छै बजर पारू के कत्ता गेलै कत्ता नहि आइबो न करै छै या तेलिया के बाबू मुंह दुखा गेल हमरा बजते बजते। कत्ता ई बुढ़हठवा चल जाइ छै? ई बुढ़हठवा बजर खसुआ की करैत रहै की छै? भेल? कप्पा चल के हमर मुंह दुखा गेल। कत्ता रहलियै ग? खेती कनी कम पे गेल छैली। एनी टाइम तऽ हम फिरारे रहै छियै, भागले रहै छियै। कैला एते खिसलाइ खिसियाइ छी अहाँ तऽ? खिसलाउ ना, ओखा से चाल पड़ै पड़ै हम मर गेली, हमर मुंह दुखा गेल। नहि, खेती कनी कम पे गेल छैली। खेती कमबे गेल छैली। चलू ना घर में चाय ताय बनाउ ना। चाय ताय बनाउ? हाँ। की कऽ के एलियै ह? कनी खेती कमेलियै ना, अहाँके कए बेर कहू? हमरा तनका कम से कम सुनैलै ना, इहे चलते ना सुनली। जोर से कहबै तब ना सुनबै। जोर से हमरा नहि बाजल होइया, आ बूढ़ भेली दूर गेली, जोर से बाजल होत हमरा? आयो तऽ अहाँ, अहाँ से तऽ बूढ़ हम छियै, तऽ हम दूर ना गेली? हम अहाँ से बूढ़ छी, अहाँ हमरा से कहाँ बूढ़ छी? दूर ई बौना के तऽ और चल चाय बना के लाबै छी। ठीक। आ कनिया सब कहाँ गेलै हन? बाजार गेलै ह। ओकरा तऽ रोज डेली बाजारे सुझाइ दुनू सए बहू के। की करबै, जर जवान है, बोलबै तऽ अपने सबके खाय ला न देत, पानी न देत, बढ़िया से धऽ के चूर देत। की करबै? हाँ, आजकल नहिये के बाजब जमाना इहे। बुझबे करैली केहन भऽ गेलै। हाँ, नहीं बाजब इहे में। तब जेहू एक कौर खाना दैया हमरा सेहो न देत तऽ की करब? हाँ। बुढ़वा बुढ़िया ऐसी बदनाम रहै छै की। जाइ छी, बैठ लाबै छी चाय बना के। ठीक छै। हर बार हर बार हर बार हर बार स्नो पाउडर के भी हमर सब से लेबै। क्या चपारा एकदम है रे। अबे हाँ यार। आइए। फरेले रहै छियै हरदम। तो लोग सोच समझ के जाए है, घर पर विचार रहे दुनू से आबो कि हम जाब मार्केट घूमै ला, पिज्जा बर्गर खायब, चाउमीन। आइए देखियौ तऽ अहाँके ई होटलाली मेकअप के चक्कर में, पिज्जा बर्गर के चक्कर में हम अपन कपड़ो पहनना भूलि गेलियै। अहाँके हम पेढ़ा दीती रहे ना तऽ अहाँ जाय वाला छलियै तें हम दुआरे कहलियै छुटि देखै गेलियै। छियै बाजार हाट में छौड़ा मर्दाबा सब मौगिया छौड़ी सब पर ध्यान रहे, मंगनी में लऽ के कोई भागि जेतै। हमरा के लऽ कऽ भागत यौ? कोन बम पोता के? उएह बात तऽ है, तब तऽ हम अपन कपड़ा पहनना भूलि गेलियै। अहाँके पर कथी लए टाटा करै छह? रे छिनिबा, जब तू बच्चा छल तब टाटा करै छले, आब हम नहि टाटा करू? तब हम बच्चा नहि छियै, जवान होलियै, शादीशुदा होलै। हाँ। कि तोरा पीछे पीछे रहिया हम अपना घरवाली के छोड़ दिया? जा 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 जा, अहाँके की भेलियै? मगिया कथी खिया देलियन, महका देलको रे। ला शरम नहि होइ छै बाबू। बेटी पुतोह के जे कहै छथिन उल्टा सीधा से। केना बोले छको, शरम नहि होइ है? लोग बेटी पुतोह के एहन बात केलकै हन। इएह चाल पर अहाँ बाप के हम वैल्यू नहि करै छी तऽ अहाँ कहै छी कि हमरा बाप के वैल्यू नहि। इएह चलते तऽ हमहूँ ने वैल्यू करै छियै। ई बुढ़िया माय है तेकर आ ई बुढ़वा जे पकड़ाहा बाप है कन। अच्छा दे ओना। इएह चाल छिच्छा से दिअ जरत रहतै मोर। एनते मुँह दुस के जइबे, मन तऽ करे छै पादलक, लेकिन सड़ैन सड़ैन बड पादलक तऽ पादलक, लेकिन गमका के गेल पूरा झाड़ के। उहुं। जेना सेंट उंट के सीधे फाइल करते उड़ते सीधे आयल हमरा नाक में आ बड मजा आयल। छियै बुढ़वा कहतै की जे चायो बना के नहि तेल है, ताले पानिये दिए आबै छियै। कने गेलियै? कथी लैली हन? पीउ पानी, ताले पीउ दरिया के तनका पीउ। इतना हड़बड़ा के पियै छियै पानियो, पिए के बूढ़ा के तनका ढंग नहीं है। जिंदगी भर बत्तख के बतके रह गेलै। अहाँके पानी में स्वाद नहीं छै, कनिया हाथे ना भेजैती कनी। कनिया हाथे? हाँ। की ओकरा हाथ में की छलै? ओकरा ओकर हाँ। बुझाय सेंट उंट मार के आयल छै, बड गमकल। सेंट मार के आयल हाँ। छलै? आयो, बड कोन गम। सेंट मार के आयल छलै? एहन सेंट अहाँ नहीं सुनू, अहाँ चाय बनाबन। छौड़ा के भेजलियै चीनी लागी से, चीनी लेके आबे न करै। अच्छा देखै छियै, जाय ले बना के ले आबे, ले अतै तऽ बना दे हम चाय। ताले हरिया बर्तन सब सजाबै छियै। देख, हम हिनकर आगे हम चुल्ही तर में ताके ले कतौ उड़ल फिरे छी। पानी ले गेल छलियै और कतौ उड़ल फिरियै। कहैत बोल कनिया के हाथ से काहे ने पानी भेजली है जे अहाँ लेके एलियै? अहाँ देलियै ह। अपन सेंट अहाँके केहन अच्छा लगल? देख लियौ। बड़ अच्छा। पागल भऽ गेलखिन हन बाबू। हे, एना नहि बाजू कनिया। देख लो, ई सासे पुतोह में एहन बात होइ छै ससुर में। पता नहीं जखन से चाउमीन खेलियै की? ने, भऽ गेल। चाय बनाओगे ना? हाँ, हम जाइ छी चाय बनावे लागी। जाओ, चाय बना के लऽ के आओ। कनिया, की कलियै ये? है, एना करे है कहूँ लोग ससुर लग? अहाँके ई चाल नहि अथी। नहीं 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 बाबूजी, ओ जे गेलियै रहे ने बाजार पर से चाउमीन जे खेलियै ना, ओ। बुझाइए उहे निकलि रहल यऽ हमरा। हमरा बुझाइ कोन हम चाउमीने सुनि लेलियै की। अच्छा, कोई बात नहीं, कोई चाय बना के लऽ के आबै छियनि बाबू। अहाँ लऽ के आउ, लऽ के आउ। बाप रे बाह, एहन अहाँ आइ तक नहि सुनली छल। एहन जे खाइन रहिती, बड़ मजा आयल। तू सब ओहो, तऽ मतलब तोरो मिठाई आर खाइला, चाउमिन बर्गर खाइला मुँह ललचाय हकन। आ बाबू, हाँ। तू ई कोन कारनामा चालू कऽ देलक हो? की भेल? बेटी पुतोह के कहूँ एना गलत इशारा से लोक देखै है कन? रे बौआ, कहाँ हम गलत इशारा से देखै छियौ? हम नहि देखै छलियै? हम की सुतल छलियै? हम सब हुड़की माहे देखै छलियै कि तू की कर रहल हन। रे बौआ, तोरे बौआ आबै छलो आ मुँह पर पाति के चलि जाइ छलो, लेकिन सेंट बड़ अच्छा छलो। तब वो हमर बहू के जब हमरा बिछाना पर पा दे, हमरा मुंह पर पा दे है कन, तो तू तो अथिए छ, तोरा नाक के उड़ा देता। तो ओकरा पीछे नहीं पड़ा, बहू हमर है कन, पा दे त तू इहा पात सुंगेला रह छक। हे, लेकिन पा दै छलो तऽ उड़ि जाइ छलो, केना मालूम? धत, कोन ढंग के छकन? है, की कहै छै बौआ? हे, तोरा आरके पा देबो तऽ अच्छा लगे होतो? हमरा क्या नहीं अच्छा लागत? हमर तऽ घर बारी, हमरा क्या नहीं अच्छा लागत? तऽ फेर एते अथी में नहीं बोल। हाय, कथी हाँ, होइ छै? की भेल कनिया? बाबू, चाय लेती ना? लाबू। हे, पकतन सरिया के। कथी ले हरदम हल्ला गुल्ला करैत रहै छी? जखनी दुनू बाप पुत एकठाम होइ छै तखनी चें चें भैं भैं शुरू। की कहू, ई पूछू कि की नहीं भेलै। कथी भेलै? बतायब तऽ मंगनी में माथा पर के घूंघट उतरि जायत। की भेलै से? आब छोड़ू, आब बाद में बतायब। बुआ के चाय पिए दियो कथी की। हाँ। आ my कहाँ है? जो ना बौआ, कनिया के हियाँ पर रह दही। माय जा। दूरा पर छै। आ चाय दऽ कऽ चलि आउ। हाँ, चाय आबै छै, आबै छै। बड़ अच्छा चाय बनेलियै लेकिन। बाबू। कनिया, हाँ। कहलियै हाँ, बोलू ना। जे गिरधा पिलसिन आर नहि मिललनि हन? मिललै हन, ओजिया के रखने छियै। कहलियै कि से हमरा एगो कान वाला हेरा गेलै ने, तऽ उएह कनर फूल एगो बना देथिन रहे, टॉप झुमक वाला। की? देखथिन केना कहै छथिन गोर देखबै लए। नहि तऽ ई सब छोड़ू, घरे में चलू ना। रुकथिन, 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 रुकथिन। ओ चलै छियनि, चलै छियनि। बाप रे, हमरा बुझाइए गैस बनि गेल। बर्दाश्त सब फालतू भऽ जाइए। अहाँ कनिया की करियै? बाबू, आबै छियनि गरम पानि पीने। बाप रे, बुझाइए गैस से मन हौरैए केना दिन। आज हम बुढ़वा के बता दै छियै। अहाँ की करे ला अयली हन? हम की करे ला एलियै ह? हाँ? हम सब ओतऽ से देखै छलियै। कथी देखै छलियै? बाप रे, ओकरा कहै छलखिन जे बनारस से हम कान में के फूल ला दे, हम झुमका गड़ा दे। नहीं हम कहै छलियै। आ हमरा अहाँ दिया कहै छली जे हम अपन अपनो घर वाली के आन देबै बनारस से झुमका। अहाँ ओना कहै छलियै, हम नहीं सुनलियै है। आज आबे दियौ तेलिया के, तऽ आज हम सब बात कहै ले जे ससुर आ पुतोहे नहीं ना कहैत रहलक रह। ओकरा बाद हम पंचायती बैठेबै। हमरा आज तक ले इतर पितर पेन्हैत हती, आज तक ले एगो नाको में के नाको में के पितरे के पेन्हले हती, आ ओकरा फूल इहे गुल फूल गुल फूल चलैत रहलै रे एता दिन हे, से। अहाँ के लेल कहै छलियै, अहाँ के बुझाइ नहि है। से पर नहि है भरोसा। अच्छा, आबे ना दियौ। हम साय पर भरोसा करैत तऽ छेबे केलियै, एता दिन 15 साल से तऽ करबे केलियै। बौआ रे, की? एलियो, घर के कारनामा बताबै छियौ। की होलो? कैला लड़े झगड़े छी तू सब? लड़ै झगड़ै छियौ? बैठ, कहै छियौ। कहलियौ जे एता दिन से तऽ कारनामा हम कहै छलियै जे की बात है गुल फूल। अच्छा, ई बात सब छोड़। हाँ। हरदम टाटा टाटा करते रहते, तोरा दुनू के आदत हो कन। कम से कम चाइयो तऽ पिया गए। अभी तक देख तऽ रौद कपार पर नहीं गेल, अभी तक पानियो नहीं पी लिए हन। तू तऽ की हमर लड़त बात झगड़त सुनै रहत लागी दुनू? तैयारे न की रहै हम छै। सुनियो, बताही की सुनियो? ई दुनू ससुर पुतोह बतियाइ छलौ आ ऊ पाद देलकै एकरा मुंह पर तऽ कहै छै जे कनिया बड़ा बढ़िया सेंट लगैया सॉस लेखन टमाटर के सॉस लेखन लगैया आ हम जे कहियो पाद दै छलियै तऽ मारै छल हमरा डंटे दूर डंटे। कैसन बात करै छा तू सब गई त आदमी के गैस रहते गैस छोड़ते तू कभी की जे बेटा होके बाप पर शक करे है कन हाँ। कबे करती ही। हाँ। आइ घरे के आदमी जानल ही, काल्हि जे अगल बगल के लोक देखता त की कहतो। हमू घर में है देखलिए पूरा बुढ़वा के चलित्र देखलिए, दुनू सैठ के हाँ। बतियाइ छलो आ की कह कनिया की खेली नहीं खेली, आ उहो जे हो कर हवा पर हवा छोड़ा। बुढ़वा के देखी केहन बेशरम बेलज है कर निर्लज, कि ओकरा नाक लगा के सुनै छले। ई टटीवा त ओरे के बेशरम है। ससुर के कहूँ ई करनामा होले हन कि बेटी पुतहु के केहन है से। हमरा त जरूर दुनू पर शक लागै है, दुनू के हमरो चक्कर एहन चलै है बुझाइ छै। कन। की करबे त पर सोच विचार कुछ। कहाँ गेलो ओकरा बोला, कहाँ गेलो मुखिया बोला त घर से। कहाँ गेलिए है कनिया? आ एकरा ना जे कही ई जे बुढ़वा हौ कन। हाय कथी भेलै? कथी के हरदम अंगना में? बाप रे बाप, मोन नहि होइया बेको पहरे अंगना में रही। पूछियो। ओहो महारानी बैठू बैठू यहाँ, बैठू। बैठू। कथी बैठू हम? नहीं, बैठू ना। झे झे क्या क्या भैया करते रहिए सब अंगना में। जब सब दिन पड़ोस में बैठबे करै छै त आइ काल्हि शर्माइ छै, आइयो बैठबे हमर करू। कहियो गाले न लागे दै छै, इतना जबरदस्त है। गे गे, यानी ई सब कहऽ की चाहै छथिन? आ ससुरो हमर ननदोस छै बुढ़वा। ससुरो सुनलक हँ। कहै ई चाहै छी ससुरो सुनै छै कि भैंसुरो। कोन गुल खिलाइ छै अहाँ सब आ बुढ़वा के साथ में कैला ई सटि सटि के बतियाइ छलै? की बतियाइ सब छलियै अहाँके? की चलै है दुनू के बीच में? ओहो तोरे मनसा तोरा कान फूक देलको बुढ़िया मोगी है ना? कान नहीं कान फूकल फूक देलको कान। तोरा। हम सब आँखि से देखलिए भुरकी आँखि में से है कि देखलिए। अहाँ के बुढ़वा की कहै कथी छै। देखलिए अहाँ? हम बुढ़वा लोग सुतल छलियै? आँय? सुतल? बुढ़वा हमरा मुँह में खिबै छलै कि हम बुढ़वा के मुँह में खिबै छलियै? देखी गे माय, देखी ई की कहै है, सटि के बतियाइ छै। छिनरी बारी हियाँ बैठल छलै, हम हियाँ बैठल छली, एते हट हट के बैठल छली त तोरा साथ चाची वाला के तारू मन करे ए, नौकरी पर लाद तू ज्यादा बोल ना बीच में। माय, एना नहीं होतो, आब एना नहीं होतो। जो मुखिया सरपंच के बोला के ला, हम बोला के लाबै छियै आ एकरा दुनू के जे होतै या तऽ बुढ़वा शादी करतौ ओकरा से, आ नहीं तऽ घर से निकाल चल देबै। हम जो तू हमरा मुखिया ने हमरा सरपंच कुछ कह सके है। लग बोला के जा। तोरा तऽ अभी देखबै छौ, तू बैठ यहाँ पर, नहीं तऽ फेर ई सब कुछ ने कुछ करतौ। हम बैठ के की करियो? जो ने बुलाने ला हम तले चाय बनाबै हम छी। बोला कल चाय कते बनेबा? घर में हिया डंका पियो अथी होय आ तू चाय पर ध्यान छा अब अपन घरे के आदमी अथी हो गेलै तऽ की करबही? हम बोला के लेने आबै छी। बाप एते ने भूख आबैया, घर में एते ने टेंशन दैत रहैया सब हमरा से। मोन होइया कि भाग के चल जेती लहरा, 6 महीना रहती। तोरा के बुझाइए बजली से हाथ गड़बड़ा के। कनिया, कनिया रुक जाती। ए, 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 ए। बड़ अच्छा लगलै आहा। हमरो नाक सर गेलै रे बाप रे बाप। अभी की कहू, रास्ता पेरा में मंगनी में राही बटोही सुनते तो कहते की होले की होले। चलू ना बैठू आ तब हम एक एक बात सुना दै छी अहाँके। ठीक है, हमरा चलू। की हो रहल है माय। ई बच्चा बुच्ची के की कर रहलियै बाबा? कुर्सी लऽ कऽ आही ना, वार्ड नंबर साहब आ ए, सरपंच छिनरी बा, हट। बैठू बैठू सरपंच साहब बैठू। ए, ऐसे नहीं बोलब बोले के है। ए, बच्चा बैठू बैठू आउ ना, पहिले बैठू ना, बतबै छी, बैठू। बौआ, ई बच्चा बुच्ची के कह रहलियै हन? बात ई है हाँ। कि सरपंच साहब के बेटा है हाँ। आ उ मुखिया जी के बेटा छथिन। अरे बौआ, हाँ। बाप कहाँ गेलो हन? बाप के हमर कुत्ता काटि लेलकै तऽ हॉस्पिटल में भर्ती है अभी। ओहो, चुतरे में काट हाँ तो ओकर पैसे अभी हम छियै मुखिया बनल छियै। अरे तऽ चुतर में काटले तऽ कोन दुनू चुतर में काटले का? अरे महाराज, एगो चुत्तर में काटले। आ तोरा केना पता कि ओकरा बा हुनका बाप के चुत्तर में कुत्ता काटि लेलकै? तऽ एगो चुतर में सुइया हे खाली कथी ला बात के अथी कैले हसी? पागल अपन है। करू ना। उ सब छोड़ू छोड़ू। अहाँके पहिले ई पंचायत मेन करे मुद्दा रहियै, हम की है? पंचायत करै छी हाँ। आ उ सब सुइया तुइया वाला बात पहिले अहाँ नहि बोलू। पंचायत करा लेलियै। सुनू ना, जे बात है ज्यादा मतलब हल्ला न करू, जे बात है से मेरा लू बात सरपंच खत्म। साहब हाँ, बोलू। बात ई है, ई दुआरे अहाँ सबके हाँ। बोला के लेली है हाँ बोलू। कि हमर घर वाली हाँ आ ई हमर बाप होले, दुनू जे है कन देखियो ससुर पुतोह में कहीं गलत नेचर होले हन? ई तऽ नहि होलै। आँय? नहि। ई देखियो घरे में ई की करे, कहे ने जे थाली में खाई वएह में छेद करे, से हाल ई केने है। हे बौआ एना अड़चन पुतौह नहि के लगा। साथे आयो ई गलत काम करे सही बात है। बैठ देखियौ, कर हम बता रहल सैठ छी, के बतिया अब तोरो बात सुन सरपंच हाँ, साहब, चुप, अब हमरो बात हाँ, सुन दुनू ना। चुप। देखियौ कनिया एलै उन्नीस से हाँ आ कनिया एना एना एनते छलै तऽ ओकर सेंट मारै छै तऽ हम कहलियै आहा कते बढ़िया सेंट है। एना के लिए एकरा बुझलै गलत गलत नहि छै। अहाँ हमरा बताउ देखियौ कहाँ गलत अहाँ नहि के छै? अकेले देखियौ अहाँ के बात नहीं मान सकै छी दू गोरा कहे है कि कनिया दुनू के के बात बोलाउ, हाँ। माने पड़त। कनिया के हम भी बोलाउ। बोलाउ। कनिया ये हाँ हाँ आओ ना इधर। देखियौ की महाराज। भेलै? देखियौ आँय? पूछियौ। आये ई के कुटुम आर छियै? के है कुटुम नहीं है, सरपंच साहब के लड़का छथिन आ मुखिया साहब के लड़का छथिन। तऽ सरपंच मुखिया घर में कथी करे ले? उएह तऽ कि आब अहाँ के पता है बुढ़वा सुनत कैला एलखिन हन जे हम बता के एलखिन हन मालूम लेलियै। है अपना दुनू के अथी मोटरी लऽ के आयल हन ई सब। मोटरी लऽ के? हाँ मतलब समझली ना, एक एक ट्रक खिस्सा लऽ के आयल हन जे यानी अपना कलंकित हाँ। कलंकित हमरा करै छै। हाँ, हाँ, हाँ। अच्छा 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 कोई बात नहीं, रुकथिन रुकथिन कनिए ठहर जेथिन, हम जवाब दै छी। देखलियै ई सब हे क्या हो रहा है? ये सब क्या हो रहा है? देखियौ ना ऐसा ऐसा होता है तो बाबू कतऽ छलखिन? देखलथिन ने निर्लज्जिया के? देखलियै? जा के तू कोनो कत्तर बेला तोहर माय छौ, तोरे बाप छौ, तोरे ए, राम छौ। ए, ए, चुपो चुपो, यहाँ सरपंच है, यहाँ सरपंच का बात सुनेगा कि नहीं? कथी सुनिए कथी सुनिए, हम केकरा तोला कराही में जाके मुंह दऽ एलियै हन? खानिया तऽ घेरा अहाँ तऽ अपने में झगड़ा करै छियै, आराम से ए बात चुप करियौ। ना। अच्छा, चुप। ए झैला बोला के लेलियै से बात देखू, यहाँ चुपू नहीं तो हम सब चल जाब तो अहाँ सब करत नहीं, रहब नहीं, झगड़ा। नहीं, अहाँ सब कोई फैसला कऽ के जाउ, ओना नहीं जाउ। तऽ देखै ने मुँह पर पाद देलकै। देखियौ। ई निर्लज्जे के ने काम। झूठ मत बोल सके अहाँ के ई बेटा है। करखे वाला चीज छै जे हमहूँ ए, एकर चुप। तो अहाँ के ऐसा ऐसा काम नहीं करना चाहिए पुतहु के जोरे। ए बौआ हम गए हन काम कहाँ आगे करिए कनिया घटिया। इधर आओ तो। की ई बात सही है अहाँ दुनू चोच में चोच मिलावे छली? ई कहू अहाँ सब जे उ ससुर भेलखिन हम पुतहु भेलियै। हाँ। आ हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा हमर सिया भेलै। हाँ। आँ ओ बुढ़वा मुनसा में कथी छै जे उ बुढ़वा मुनसा लगे जे देखियौ ई बात कहै छी कि अहाँ के घर वाला है, समझलियै? उ झूठ नहीं बोल सके, अहाँ के साउस भी है। सुनू सुनू सुनू, ससुर छियै पुतहु छियै, घर में कहै छै शेर सके तऽ चारि बेकर, तऽ चारि गो गिन गुथ कर छी। तऽ ससुर के हम ई पुछलियै बैठ कऽ जे बाबू वृद्धा पेंशन उठलनि कि नहि उठलनि? आँ अगर उठलनि हमरा कुछ रुपैआ देथिन, हम कान वाला एगो बनबेबै। हाँ यौ, एहिमे ई की सही बात भेलै? है। ओहि लए हमरा कहलक कि हाँ। ससुर सब आ गेल बुढ़वा छै। की कहै छलै? हाँ। कनिया अहाँ टेंशन करे लै छी, हम बनारस से झुमका खरीद के ला बताइयो देब। अहाँ बनारस से झुमका एकरा लाइन देबै? अच्छा हमरा देखियौ जे आज तक ले 15 साल से ई अलहा टलहा पेन्हैत हती, हमरा एगो नाको में के न तू दे। चुप ना। बताइयो ओकरा नाक में के सब नहीं दै छी आ अहाँ। बूढ़ी आया। बूढ़ सूढ़ के की मिलता? की मिलतै? बहुत चीज मिलता। देखी जा ओते दिन से हम टुटलावा चप्पल पेन्है छी। अहाँ पुतहु के बहुत चीज पहिरा देबै। आय सरपंच जी बहुत चीज जे छै पुतहु के, देखी सास के ऐसन फैशन आ पुतहु के ऐसन फैशन, कथी में कमजोर रखने छै बुढ़िया के? आय दुबोनी वाला पंच नहीं करना त अखने हम बोलब पोता सा बाहर नहीं पंच साहब हमरा जे बुढ़वा वृद्धा पेंशन वाला पैसा देतै हमहूँ तऽ झुमका खरीद के दऽ सकै छलियै। हाँ। हाय रे सरा दू आमुरी माचरा। ए ए झगड़ा मत करू, झगड़ा नहीं करू। झगड़ा मत। घर में रहै छै सुतल त देखियौ ना, कतऽ देखियौ निकलतै? बात सुनू। आराम से, आराम से। ए सुनू, सबसे अच्छा एकरा दुनू में शादी करवा दू, आ नहीं तऽ गांव से गाँव से बगला बगला दीजिए। दीजिए। बहुत बेकार गाँव करे से है। बगला दीजिए इसको। अहाँ सब की हम तऽ कहबे केली जे बात। देखियौ सरपंच साहब अहाँ कहू अगर हमरा में गलती हेतै ना तऽ हमरा चारि लोहिया थूक धऽ दिअ, आ नहीं तऽ बहुत पोता पोती सबके धऽ दियौ। ई कहू ससुर छियै, ससुर से जे अगर हम रुपैये मांगि लेलियै, ससुर से हम एगो झुमके मांगि लेलियै, ससुर हमर बनारस से आनिए देलकै, तऽ लऽ दऽ कऽ एगो बेटा पुतहु छी तऽ एते बड़का राजपाट देलकै, एते गो बेटा जन्मा कऽ पोसि कऽ हमरा दऽ देलकै, तखन हमर ससुर नहि गलत भेलै, तखन हम नहि गलत भेलियै। हमरा आइ जे हम झुमका मंगलियै, हमर ससुर कहलकै दऽ देबऽ झुमका, तऽ यानी कि हम ससुरे से चक्कर चलबऽ लगलियै। हमरा में गलती होता हमरा पंखा में लटका के चला दे। कनिया झूठ नहीं बोल सके है, एगो जे बात वो कहै छी समझलियै? हाँ। कनियो सही बात बोले है। की? देखियौ कि ससुरे देलकै कान में के आनि के, समझलियै? ई सब कहै है तऽ ई झूठ होइ है, ई के नहि दै है, सबके ससुर सब दैत रहै है। आब बताइयो। ई बात तऽ सही कहै छियै लाज लगा सरपंच दियौ, साहब। लाज झूठे लगा के नहीं दियौ। फसैयो, समझलियै? ई देबे करे है। लेकिन हम देबो कहाँ कलियै अभी कनिया? बताइयो देबो नहीं कर ले, बताइयो। सब पूरा बात बताइए। अच्छा छोड़ू सरपंच साहब, हमरा सबके गलत नहि छै, हमरा सबके समझ नहि छलै तऽ हमसब देखियौ आब कहू, यही सुनू, पे कहे है। सरपंच जी, एगो बात और सुन लिअ। आब जे ई कहै छै कि जे ओ बुढ़बा पद सुनै छै, एना छै ओना छै, तऽ देखियौ हमरा जे कहू गारंटी नहि रहै छै। रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, कहै छी, रुकू। हे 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 कनिया, हे हे कनिया, ओ हमरा सबके तऽ महका दे हमरे दियौ। सबके महका जाय देलियै दियौ। अहाँ सब। हाय, नहीं नहीं नहीं, सुन जाय दू हमरा सबके। सुन देखी। जाय। बद बदबू करे है। सरपंच गमगमो करे है। हे तोरी के की गम गम करे है? अच्छा यौ कोन चीज सरपंच के साहब, शरम हेतै? ओहि सब लए ध्यान नहि दू। हमर घरवाली पता है कनी तऽ एकर बचपना के जयमाला पर जे गेलै हाँ। तभियो हवा छोड़लकै ना। हाँ हाँ। हाँ, जे हमर धोतिया उड़ा देन छाल खाली गच्छा में चली रुकल। सरपंच साहब ढके ओहे जाय दे दियौ। तब सुन सुन सुन। हाँ। आब कहू, अगर आब हवा छूटि गेलै, आब ससुर हमर एना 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 करि देलकै, कहलकै गमकै छै बेचारा, तू गलत भऽ गेलै। दवाई उवाई अहाँ नहि खाइ छियै? दूर जाओ। गैस के? नहीं नहीं, हम दवाई नहीं खाइ छी। दवाई खाए अहाँके पूरा खानदान। धुर दवाई खाए। महाराज, हम कहलक कहीं दवाई के। हम दवाई के जगह बर्गर खाइ छी, पिज्जा खाइ छी, जाके अथी ये समय तऽ गैस बने छै, अहाँ की जाने गेली। यौ सरपंच साहब, तऽ नहि, आब फैसला करू छोड़ू। अहाँ। अगर एली दुआर पर तऽ जायज बात कऽ के जाउ। जायज बात करे के जाब। हाँ, तऽ कहू जे हम कतऽ सुनलियै गलत ने छी, तऽ? हम कतऽ गलत छी, ई दुआरे सब गोरा भोगे छियै। हाँ। एकर बाप से हम नगदी लेलियन पादो की अरे जे पाते तऽ महाराज, हम सब सुनबै नगदी अहाँ वगैरह। की अथी छी पनौती। भरि एहिमे जिंदगी कोन लेलियन पनौती के बात पैसा। है, आँय? ए महाराज, पाद सुने वाला आदमी। यौ सरपंच साहब, की बात में ओझराइ छी? हमरा सबसे तऽ गलती होइए गेल हाँ। जे हम अपना बाप आ अपना घरवाली पर शक फरियाउ केलियै। फरियाउ, चलू अब। सच्चाई बात में आगे की करिए नहीं करिए से कहि दियौ, झूठे के केला ए, आगे की करबी, आगे की करबी? कहै छै घर फुटा गमर में जाय। सरपंच जी, मुखिया जी, जाती हमरा घर से जाती। जाइ छी, फेर दोबारा नहि आयब। ए, दोबारा बोले के मौका नहीं देब हम। लगायब चोच में चोच। चलू यौ। आ, चलू ने, चलू। हाँ, जब झगड़ा उगड़ा सब नहि करब, अहाँ सब मिल के अहाँ सब अपने में झगड़ा नहीं करब, आराम से हाँ, मिल जाओ। जुल के रहब आ कनी देखियौ, सब देखियौ, समाज के हम इज्जत झगड़ा- करबै। हम झगड़ा कहाँ करै छियै? हमरा गुस्सा चढ़ि ले जाइए चलू ना, उन्हें बैठा के अपना कन्हा पर पेशाब करा दे उन्हें। ए, बेटा सब तऽ है, बेटा सबके जरे जायब पेशाब करे। ठीक अच्छा है, कोई बढ़िया बात से नहीं, रहब। मुखिया जी। ठीक। जाइ छी। चलै चल। जाओ। एने एने मैं आ बेटा घर के जब के ना जाइ छै रोड पर का झगड़ा कोनिया में ना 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 कूद अच्छा जाओ। छोड़ू ना, दुनू हो गेलै बात के। बात खत्म करू। छोड़ दी हैं? तू तो देखियौ। सरपंच आ मुखिया द्वारे हम चुप रहियो। अच्छा कनिया, छोड़, छोड़, बात हमरा खत्म सबसे करू। गलती भऽ गेलै, हमरा समाज चलू, में ना बाबू। ओना बात के ना देखियो। हे पुरनिया छलियै। ओए चलियो रे, हम ई सब करम के अच्छा नहीं तू छी। बैठा। बूढ़ पुरनिया के बात नहीं बूढ़ छै। पुरान ई भेली। सास भेल गई माय, पुतोहु भेलियै, हैं? जो तू बाजार से अथी मुर्गा लऽ के चल, तू ना अथी ठीक, खाना जाय आर दे। बना लू। की करबै, हो जाए घर फैमिली मुर्गा में हमरा ऐसा ही नहीं हो टूटे, जाए। मुर्गा नहीं लैया। हमरा सबके नहीं समझ में छलै तऽ हमरा अहाँ सब पर गलत अथी कलंक केली। चलू घर में चलू। दुनिया सुनते तब तक काल्हि तोरे कहते जे तोर बहू एहन छै। हमरा लग अइते कहले तब तो भोटी चहका देबै। देखियौ, तोरा नहीं चलत। घर में जे सब समझदारो हो जेतै आ सब बेकारो हो जेतै तऽ केना होतै? तऽ गलत अहाँ बात समझदार- रहते ना तऽ घर के बात घरे में लोग राखे छै ताकि बाहर वाला नहीं सुने जे थूकत हमरा पर। छोड़ू छोड़ू छोड़ू, चलू, सुन लेते ओना कोई। बाप रे बाप, आइ तऽ हम बचि गेली, नहि तऽ फँसि जैतियै अच्छा से। लेकिन हमरो ई करदानी ठीक नहि छलै, लेकिन कनियो महका दै छलै तऽ बड़ गमकि जाइ छलै। आहा।